अनुष्का बनाएगी। अनुष्का को बोला, अनुष्का बनाएगी। हाँ, राधे राधे। वीडियो बाइक में दियो। एक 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 वीडियो बना। हे भगवान, चप्पल के पूजा करबे जाइए। भैया, तोरा भी जूता है। एक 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 अथी नाम छै इनका। की कहथिन है? भगवान देखा न दे। इसके पूरा वीडियो बना आगे से। बड़ा खुशी बना अथी अनुष्का ओतऽ जो भगवान हटाबत के बीच। भैया, जूता लो जो पान। भऽ गेलै। भैया, जूता लो जो, जूता लो जो, जूता लो जो। ओते महंगा रहे से नहीं लेलकै। ए मौसी। चप्पल पहिर के रहथिन, चप्पल पहिर के, जूता पहिर के नहि निकलखिन। चप्पल पहन के। आब अभी बाप मौसी नहि होतै। तैयार हो जे। जाउ ने अहाँ सब मौसी। अरे, मौसी के लाबे। छथिन मौसी। मौसी के आनथुन ना। हाँ, आइए। मौसी, मौसी के आनथुन। जय जय। भगवान के तो गोर लागल। से निकाल रही है की गई? बड़ा हंसी, बड़ा हंस लागे छै। भसम कर दो अखने, चुप नहीं होय छै, चुप कर। ए, मुंह दिखावे हमरा पहिले ही मुंह दिखावे लागल। आब तू कर। अब बेटा ठीक है अहाँके? भाई के बियाह में, अरे हम तो बोले दीजिए ना, हम बोले नहीं आपसे। पहले बाप की एंट्री है। भाग के बियाह के ले हमरा एते शौक मनोरथ रहे बराती जाके कुर्ता लेता, धोती लेता, पाग पहिरता। भाई के बियाह कऽ लेले। ककरा पूछ के केली हैं? ककरा पूछ के केली? एते पाई पढ़ा लिखा के की? हमरा बजा देना। नहि नहि, संग साथ दैया अहाँके। हम सीख के सबटा एना बजा दे हमरा। तू सब एते तोरा बड़का पढ़ेलियो लिखेलियो। हाँ? फेर से ई याद करके, फेर से, फेर फेर से क्या कहिए? एते पढ़ेलियो लिखेलियो। हां, फेर से कही। फेर से कहि दे। भूल गेलै, भूल गेलै। कते शौक लागल छलै बियाह के, से सब कहि दियौ। याद कर दिया हमरा। दीदी, तुमको दादी देखने आई। चाची। खेलिए पिए ना। हाँ हाँ, प्लीज सुनू, सुनू ना, हम जे कहै छी से भाई के तू बियाह के पूछले हमरा से। एते शौक मनोरथ रहे हमरा, कुर्ता लेतौ, धोती लेतौ, पाग पहिरतौ। भाई के बियाह कऽ लेला तू। एते तोरा पढ़लिए लिखेलिए इएह दुआरे? तू भाई के बियाह करबी? वएह ने पाइ लेतौ, गहना लेतौ, सामान सब लेतौ। नाक कटा देला इज्जत में हमरा। देखियो ओकरा सबके। गाँव, सबटा गाँव हमरा कहत रहिए। आबे के काल भाषण करते दरोगा आबि जेतै, पाछू से पकड़ि ने लेब जे चोरी कऽ के बियाह भेलै। बजिया रहतनि तऽ बस। दरोगा के तऽ हम बजेबो तोरा पकड़ावे ला। तू केकरा पकड़ेबे? बिना बतेले शादी। बिना बतेने पुतोह के आने तू? हाँ? तो केहन छै, नहि छै। ई के हमरा मार के भगा देत कि राखत कुंठी केकरा? हाँ? वएह ने, अखने देखियो केना मुँह घाम छै। एकरा हम अपना घर में टपहे नहि देबै। बेदखल कऽ दियौ अपन जान। हाँ, तू दुनू बेदखल रहबे। पहिले केस कर था ना। रुक, हम अखने वकील के पुलिस के नहीं रहल यार। ए, दरोगा के अखने फोन करै छी, रुक। पुलिस कतऽ गेलै? हेलो दरोगा, आ आ दा ए दरोगा, बेटा के पकड़ के ला जा हमर पुतहुओ के संगे संगे। दरोगा, जल्दी आबो। आ दरोगा। बेटा पुतहु एना कऽ लेलक। नहि नहि, सुनू सुनू। एलो हँ तऽ पुतहु के नीक नीक मुँह देख लियौ। नहीं, पहिले केस कर दुनू पर। हाँ यौ, अहाँके के कहलक बेटा के? वरुण जी कहाँ छथिन? हमरो खाली हमरो सबके बात सुनि लिअ। रस्सी नहि आनलियै ताकि बान्है मारि मुँह छै, के देख लियौ, एना छोड़ि दियौ, नहि पकड़ियौ हमरा दुनू सबके। पर केस करबे, बजेते आई वकील। बेटा अहाँके बियाह केलक तहन हमर बेटी, हमरा बेटी के छोड़ि दियौ। हमरा बेटी के हमरा बेटी के छोड़ि दियौ, हमर बेटी नहि करे। नहीं, हम हमरा बेटी के बिना देख लइए। बाल नीक एलो देख के चलि जाउ। के हाथ बंद है। गई, पहिले हाथ बंद ना, गिरफ्तार करबी ना पहिले। बाबू दरोगबै। बंद बंद, नहि रुकिए ना। अरे, गिरफ्तार करबे ते हम जमानत। वकील जमानत करेते। बांध बांध आ चल। अरे धारा तो लगा दे। अब पकड़ेंगे तब तुम छोड़ाएंगे। चल चल। अरे झूठ बता भी ना, झूठ भाई के शादी करिए तब करता त आगे दिन से खींच के दाढ़ के तब आगे जेल में लग जाए। भाई के बियाह करिए तब धारा बना। अच्छा आवे भी पास। बहुत धार लागल है। चोरी के लड़की भगावे के भाई के शादी करे के बहुत धार लागल है। भाई के बियाह करे के दिन से खींच के। अच्छा अच्छा सुनिए, हटो हटो। गहना ले ले कोटा, गहना ले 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 जल्दी ना। स्टॉप स्टॉप स्टॉप, अगला मटोल अगला बार दोनों के जेल जा गुड़ा। जा जा बियाह के लगाई। बोला बोला खुश रह खुश रह। शांति, अरे शांति शांति। दरोगा से पहले वो छुला लेथिन तहन ना, अबै छै। तो पहले छुड़ेते तहन ना। मौसी आबत है तहन ने छोड़े। मौसी के ट्रेन लेट छै, आबै छै। ट्रेन लेट छै। पिताश्री जन गोड़ लगबै छथिन, अहाँके हुनकर राइट मौसी के बनै छै, ट्रेन लेट पैसा भऽ गेल, फ्लाइट के टिकट सब बियाह ना करे। मौसी के ट्रेन लेट भऽ गेल। पाइ मांगा ना, ना दे भाई। कनिया के मुंह देखो। पहले दिन तक की ना अब पाइला। की भेलै? मौसी के सुनू। पाइला घर में तऽ चाय छी। पंडित जी से दिन तका के दुरागमन करा, नहीं तो अमीन के आनब तऽ अमीन से नफा जोखा कऽ लेब। मुंह देखते तब ने करते दुरागमन। पिताश्री के राइट होइ छै, जेकरा फिर सब चीज देल जाइ छै। ऐसे राइट नहीं होई छै। अच्छा हमर मौसी के फ्लाइट टिकट क्या नहीं देलियै, ट्रेन लेट भऽ गेलै। ट्रेन डायरेक्ट पाइ मांगी ने बेटा से। हाँ, बेटा से छुछे हाथे दौड़ कऽ।